जगतारनी घर में लाला टेन बाढ़ एलियै गे, जगतारनी घर में लाला टेन बाढ़ एलियै गे, बाढ़ एलियै गे सखी, बाढ़ एलियै गे, बाढ़ एलियै गे सखी, बाढ़ि एलियै गे। जगतारनी घर में लाला टेन बाढ़ि एलियै गे, जगतारनी घर में लाला टेन। जगतारनी हमरा दादी के नाम छलै, आ ओ बेचारी मरि गेलै, उएह दुआरे जगतारनी के नाम से अपन लालटेन बारि दै छी। बाबू, बाबू, सुगर तोहर ठीक है? आराम है पहले से सुगर? बुझा साफे सुगर लो भ गेल हो बाबू। चापा चापा हो बाबू तू सुगर के फुलौना, चापा चापा हो बाबू तू सुगर के फुलौना, चापा चापा कस कस के चापा चापत रहा। डॉक्टर साहब कहलका ना ई फुलौना के छोड़े के नहीं है। आय, जखन जखन तू चबा तब ना तू ठीक रहबा। कहलिया बाबू, बाबू कहलिया से हम चौक दिस जा रहल छियै, कचरी मुड़ी खेबह? नहीं आनि दिअ? बौआ, हम नहीं खेबै बौआ, हम जा रहल छी तऽ की खेबै? कचरी मुड़ी खा ले ना। नहीं ओहि के बौआ। मन हरिया जेता, तोहर दोसरे रंग रंग भऽ जेता मन। खेबहक? आनि दिअ? नहीं बौआ, छोड़ि दे बौआ, आब ऊपरे जा रहल छी तऽ की खेबै बौआ? देख, तू जे अखन चलि जेबह, अखन तोहर उमर ह खेले खेलाय वाला, आ इएह उमर में तू चलि जेबह तऽ फेर केना हेतै? बाबू, सुनै छहक कि नहि? की सुनियो बेटा? अखन तोहर खेले खेलाय वाला उमर ह, तू केना चलि जेबह? आँय? की खेलियै, आब तऽ जा रहल छै 24 घंटा। हमर कहै के मतलब ई छलै कि अखन हमर बियाह नहि भेलै, बियाह शादी होइतै, हमर बच्चा होइतै तऽ तू पोता पोती के खेलेता कि नहि? आँय, खेलेता कि नहि? ओकरा साथे तू खेलती ह, खेलता? बाबू, की कहै छ, कह न, की कहै छ? की कहू? कोनो चीज पर मनो छुछुआइ ह? मोन तऽ छुछुआइ है। कथी पर? मोन चॉप खेबहक? नहि, चॉप तब किछु नहि खेबै। बुझ, लिट्टी खेबहक? लिट्टी की खेबै लिट्टी? हम ये तऽ सतुआ के फूट भरल रहै लिट्टी में, चटनियो बड़ सुंदर दै, आनि दिअ? बाप रे बाप रे, अपने प्राण जा रहल से तऽ जाइ छै तब ठीक कहै छै। अगर तोरा कुछ भऽ जेतऽ तऽ हम पुअर भऽ जायब, हम कतौ के नहि रहब। नहि बौआ, तू लइए अपन नीक जेतै बौआ। केना रहबै? तू यहाँ जा रहल छ छोड़ि के तऽ की हम के नीक अब रहब? हमर पर्ची कटि गेल छौ बौआ। पर्ची कटि गेलै? बुझ, अब हमरा बाप के पर्चियो कटि गेलै। कतऽ जाइके? लुधियाना जबाब कि पंजाब? ऊपर जाइके, आब पर्ची कटि गेल। ऊपर जेबह? 24 घंटा के अंदर में जेबो। 24 घंटा के अंदर। कह न तऽ किछु खाय के मन करे ह? कुछो पर जाय ह मन? बबलू। आय। लया कलेजा पार नहीं गए। कलेजा दबा दै छै। बबलू। की करबहक? दाबैत रहक, दाबैत रहक, ओहिके नहि छोड़ियह, फुलौना के चापैत रह। बाबू, की की कहै लए चाहै छ, कहा न, मुँह खोला न तू। तोहर बेटा छिया हौ, सब तोहर सपना पूरा करब। की सपना तू पूरा करबे? जे पूरा होय के है से नहीं हेतै। बुझल, कोन एहन सपना है से नहि हम पूरा कऽ सकै छियै? कहा तऽ खाली तू। एक बेर हमरा शादी करा दे, मरदो तक में शादी करा दिया? मरबै, एक नंबर के हारा शंख बाप छ तू तऽ। तू एहि उमर में बियाह करबह? बुझह, केहन छ तू, केहन छ? अयो, देखै नहि छ अखन एहि एहि युग में तऽ सोच साज के जवान जहान के तऽ बियाहे शादी में होई, आ तू चचरी पर सुतल छ आ कचरी खाय के तोरा मन करे? हाँ। इच्छा मन होइ छै खाय के। अब इच्छा हम केना पूरा करिए? एहि बुढ़वा से के बियाह करतै? जे बुढ़वा मरे वाला है तकरा से के बियाह करतै? नीक सोच साज के तऽ हेबे नहि करे बियाह एहि युग में, एहि बुढ़वा से करतै बियाह कोइ? तऽ बाबू, संकट में तू हमरा डालि देला। कथी संकट में डालि देलू बौआ रे? ठीक है बाबू, जब वचन हम खेने छिया तब वचन के पूरा करे पड़ते, हमरा पूरा करे पड़ते। तू एते रह, हम आबै छियै भजिए नहि कतौ से। ठीक छै बौआ। बुझला? ठीक छै। कतौ ने कतौ तऽ हम व्यवस्था तऽ करिए पड़तौ आब तोरा। हाँ, तोरा लेल व्यवस्था करे पड़तौ। जो कहाँ जाउ नहि जाउ से नहि जाय। ई बुढ़वा कोन ई अंतिम इच्छा कहलकै हमरा पूरा करे लए, ओहि जाल में आब हम फंसि गेलहुँ। आँय, एहि उमर में बियाह करतै, एहि उमर में बियाह करतै जे बुढ़वा मरे वाला छै ते। मनसुखा भैया, मनसुखे भैया लग जाइ छियै, उएह कोनो ने कोनो उपाय कऽ देतै। ठीक छै बाबू, हम आबै छियै। ठीक छै बौआ। तू ओतऽ रहिह, ओहि फुलौना के एकदम चापैत रहिह। ठीक छै, बताबै छी बौआ। ठीक छै, चापैत रह, चापा चापा हो बाबू, कस कस के चापा। हम आबै छियै। लेट भऽ गेली, सब टीम पहुँच गेल हेतै, हमही लेट भऽ गेलियै। जल्दी जल्दी जाइ छियै। बाप रे बाप, फोन तर। मनसुखा भैया। हाँ चुना। कहाँ जा रहल छौ? अरे जाइ छियै, बेला मोड़ में जागरण है, सब टीम पहुँच गेलै, हमही पछुआ गेलियै हन। बुझा बुझा भैया। आँय? कहलियै तोरे लग जा रहल छलियै अखन। हमरा लग की हाँ। बात रे? कीर्तन करबाबे के छै? ओह, हमरा बाप के बियाह करबाबै के ये। मतरी। हाँ। ई ई ई केहन बात तू करै छियै रे? तोरा बाप के बियाह तोरा तऽ भेबे नहि करो, तोरा बाप के केना बियाह कर देबही रे? हमर बाप मरे वाला छै, बुझलहक? हाँ? अंतिमे आधार पर छै, अंतिम इच्छा पूरा कऽ दे। आब ओकर बेटा छियै, नहि पूरा करबै तऽ ओकर आत्मा भटकैत रहि जेतै। अरे तोरो बाप के दिमाग सठिया गेलौ कि मरते मरते? की कहै छ, आब ओकर मन छुछिएलै तऽ नहि बियाह करा देबै तऽ सेहो नहि बनतै। आँय, बात की तऽ सही चाहै है। छ हमरा बाप के आत्मा जे है गन अंगना में ना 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 ना, बाप रे बाप रे बाप रे। कहलिया तू तऽ जागरण में रहै छ, तोरा तऽ मारि लड़की आर से कॉन्टैक्ट है तो अंगाली बंगाली सबसे। ए से तऽ लड़की भरमार छै, मगर एक बात बौआ। हाँ। सब लड़की तऽ अखन तऽ बुक भऽ गेल है कन। हाँ, कोई नहीं खाली है भैया, कोई नहीं खाली है, कन कह न कनी। नहीं देखी बुआ, लगन के समय अरे छै जे रहलै रुपैया हन। लेतै हम रुपैया दै लए तैयार छियै, बुझलह? हाँ बौआ। हाँ। याद आबि गेलो, नाम याद आबि गेलो। की? Miss good night. Good night? हाँ, ओकर नाम। अरे गुड नाइट रहे चाहे गुड मॉर्निंग रहे, कोई रहे, हमरा खाली बाप से बियाह करबाबै के या बियाह करतै बस भऽ गेलै बात। 2 घंटा के झमेला है कन। ठीक ठीक। हाँ चल चल चल। चल, चल। चल ना, जल्दी। मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसी गलियों में लग दिल तोड़ा, मैं घुंघरू बांध लिए मैंने, ओ घुंघरू बांध लिए मैंने। ए, मिस गुड नाइट। घुंघरू। अरे मिस गुड नाइट, अरे नाचना बंद कर, देख एक कस्टमर लेके आया है मैंने। अरे कौन है रे छला? अरे एक मिनट, अरे क्यों ऐसा धक्का मारती है तू? हाँ? अरे हमारा हम आदत नहीं है क्या? कस्टमर हुए, मैन कस्टमर हम ही हुए, कहे की अरे बाबा इसे तू काहे ला रहा है रे? अरे गुड नाइट, बैठ के बात कर। काम से आयल छी, काम से मैडम। अरे कौन सा काम है रे, बता ना। अरे रे बताता हूँ बताता हूँ, तू बैठेगी तब तो। आओ आओ। अरे छला बैठ जा। कहलो मैडम। बैठ बैठ आइ बैठ। फ्रीए छियै की? अरे बाबा नहीं, मैं साटा बुक कर चुकी हूँ सोनपुर में। बुझा, सोनपुर? हाँ। एते दूर अहाँ जेबै? अरे मेरे लिए दूर क्या और नजदीक क्या, इससे भी दूर दूर जाती हूँ मैं। से तो सही बात। अरे जब यह प्रोग्राम काम तो हो जाए यहीं पर है, दूर दूर। हाँ प्रोग्राम वाली हूँ ना, तुम्हें तो पता ही है मैं कहलहुँ नाचती हमरो हूँ। अरे मिस हमरो गुड नाइट, 2-3 बंद घंटा कर। के हमरो प्रोग्राम करबाबै के छै। अरे बाबा मेरे पास can नहीं है रे, मैं खुद बुक हो चुकी हूँ। अरे देखियौ, अहाँ प्रोग्राम में जेबै तऽ अपने से उछलि उछलि के लाखों पब्लिक के बीच में देखबै पड़त। हाँ। लेकिन हमरा ओतऽ जेबै तऽ हमर बाबुए का देखतै से। अरे बाबा मुझे नहीं जाना है, मैंने एक बार बोल चुकी हूँ ना कि मैं साटा बुक कर चुकी हूँ, मेरे पास एक टाइम कि- नहीं है। अहाँके उछलै पड़त आ ओतऽ हमरा साथे जेबै तऽ हमर बाबू उछले- अहाँके उछालत। अरे मिस गुड बुझलहुँ? नाइट, वहाँ पे मेहनत नहीं करना पड़ेगा। बुझलियै? अरे समझ क्या के बात चल। है एते रुपैआ के साटा है मेरा? हाँ। 3000 का मैंने बुक किया अरे है। छोड़ू, अहाँके 4000 देब देब, जेबै। अब ज्यादा देर के काम नहीं है मिस गुड नाइट। अरे शांत हो ना रे, सोचने देना मुझे। हाँ सोच लिया। 3000 तो कम पड़ आ रहा है। नहीं हेतै तऽ 5000 दऽ दे, हटाओ। अच्छा ठीक है, जाऊंगी एक शर्त पे। हाँ। मैं ज्यादा देर ठहरूंगी नहीं वहाँ पे। अरे ज्यादा देर ठहरे के हाँ, नहीं, क्योंकि- नहीं तो कोई नहीं कर, पेट में आंत नहीं मुंह में दांत नहीं, हमरा बाबू के छे, बुझलहुँ? हाँ। अच्छा बताओ उसके आगे क्या करना है आपके पिताजी के साथ? सिर्फ हमरा बाबू से बियाह करे के छे। अरे बाबा मैं शादी उदी नहीं करूंगी। ए, देख देख देख, मैं देख, देख। ऑर्केस्ट्रा वाली हूँ। अरे सुन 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 सुन, गुड नाइट, ऐसा नाराज नहीं हो, इसका इसका पिताजी को आखिरी इच्छा है, मरने से पहले अंतिम चाहते हैं कि मैं विवाह करके मरूं, शादी अच्छा करके तो देख मरूं। ले। हाँ। फिर इसका पैसा एक्स्ट्रा लगेगा क्योंकि मैं इतना में काम नहीं करने अच्छा, वाली हूँ। कितना लेगी से बता दे। इसका हाँ। इसका भी उतना ही जितना बोला है पहले, उससे ज्यादा 1000 और बढ़ा देना। अच्छा चलू हटाओ। 6000? हाँ, 6000? हाँ, 6000 दो। 6000, चल, 6000 में डन कर। और इसके आगे क्या काम करना है छला बोल जल्दी। कुछ नहीं करे के हाँ। बियाह कर के सब बियाह नहीं क के हाँ। बस कनी देर के लिए सुहाग रात में जना घर में अरे जाए। बाबा मैं सुहाग रात नहीं मनाऊंगी। कथी ला बतबै छक, ई बात कथी ला बतबै छक? एक तो ओने तो हमरा बाबू के उठे के तो होश हेबे नहीं। हाँ। तो सुहाग रात कतऽ से मनेतै? तू चुप आ, तू नहीं बात कर, हम बात करै छी। अरे मुझे अरे नहीं कुछो जाना नहीं होगा। नहीं मुझे सुहाग रात नहीं मैडम, मनाना है। मैडम। नहीं नहीं नहीं। गुड नाइट मैडम। सुन, सुन, मेरा काम नहीं अरे बता। मुझे पता नहीं था मैडम, मुझे पता अरे नहीं था कुछ पूरी नहीं। बात। अरे मरने वाला है। हाँ। समझे? अच्छा। मरने वाला है हमारे पिताजी। हम्म। तो इसीलिए सोचता है हमारे पिताजी कि मरते मरते एक बार बियाह कऽ के मरे। अच्छा मुझे सोच के बताने दे। अरे सोच के, एमे सोचे वाला कोनो बात नहीं। आ चलू जल्दी सना खाई। सुन सुन सुन, अखन के चल। ज्यादा सोचेगी सुन तो ले। मर जाएगा इसका पिताजी। अगर सुहाग रात मनाऊंगी, ओह। सुन ले मेरी बात, हाँ। अगर सुहाग रात मनाऊंगी तो उसका अलग से पैसा लगेगा। अलग से चार्ज। हाँ। ठीक छै, अगर हेतै तऽ उ बात हेतै। आगे चल चल, आ चल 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 चल।